सोमदिन प्रदेश 2 के आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव साँझ में एकाएक पत्रकार सम्मेलन क प्रदेश 2 सरकार आर्थिक वर्ष 2075-76 में संचालित योजना के रकम भुगतानी के प्रक्रिया अगाडि बढ़ा चुकल जानकारी करा देलनि। एहिसँ रकम फंसल उपभोक्ता समिति सब हर्षित बनल अछि। प्रदेश 2 सरकारक विभिन्न मंत्रालय सब आर्थिक वर्ष 2075-76 में विभिन्न योजना के लेल उपभोक्ता समिति मार्फत करौने 842 योजना के भुगतानी निश्चित होयबाक मंत्री यादव के दावी अछि। प्रस्तुत विषयमा प्रदेश सभाबाट नै छानबिन गरी निष्कर्ष सहित ऐन सरहको निर्देशनात्मक आदेश प्रदेश सरकारलाई प्राप्त भई प्रदेश सरकारबाट समेत मिति 2076 8 11 मा भुक्तानीको लागि निकासा दिने निर्णय भइसकेको हुँदा सोही निष्कर्ष निर्देशनात्मक आदेश र निर्णयको आधारमा सम्बन्धित मन्त्रालय निकायबाट बजेट रकम निकासा माग भएको आधारमा निम्न अनुसारको कागजात र प्रमाणित विवरण पेश भएको निकासा हुने गरी देहायका मन्त्रालयहरूलाई देहाय बमोजिमको थप रकम उपलब्ध गराउन हाल स्रोतको सुनिश्चितता प्रदान गरिसकेको बेहोरा समेत जानकारीको लागि अनुरोध छ। मंत्री यादव विभिन्न मंत्रालय से बजट निकासा माग भेल आधार में रकम उपलब्ध कराब स्रोत के सुनिश्चितता प्रदान कयल गेल जानकारी करौने छलनि। जाहि अनुसार भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय से 32 करोड़ 88 लाख, सामाजिक विकास मंत्रालय से 27 करोड़ 73 लाख, उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय से 15 करोड़ 7 लाख, भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय से 1 करोड़ 58 लाख माग कयल गेल अछि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय से एखन धरि रकम निकासा के माग नहि भेल पत्रकार सम्मेलन में जानकारी कराओल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। यो सदन जहाँबाट पनि सदनबाट नै पास भयो। यो सदन भनेको सार्वभौम निकाय हो। यो निकायले जुन पास गर्छ त्यही हो, यही कानुन हो, यही ऐन हो, यही नियमावली हो, यही आधारमा हामीले अर्थ मन्त्रालयले चाहिँ आफ्नो पल्ला झार्ने काम गर्यो। हामीले यति काम एक्ज्याक्टली होइन। गरिसक्यौँ, अब जे हुन्छ हुन्छ। होइन, मैले त सुरुदेखि नै भनेको 8-11 को निर्णय छ क्याबिनेटको, 8-19 मा हामीले पत्राचार गरेको, 8-9 गते पनि पत्राचार गरेको र गर्दै आइरहेछ र यसमा जति आएछ त्यो पत्रकार साथीहरूलाई जानकारी। यद्यपि एखनो भुगतानी ओते आसान नहि अछि। स्रोत के अनुसार प्रदेश 2 सरकार के मंत्री परिषद में सरकार भुगतानी के लेल ल गेल ठाढ़ो प्रस्ताव मुख्य सचिव रामकृष्ण सुवेदी सहित मंत्रालय के सचिव सब समेत मानऽ तैयार नहि अछि। ओ सब अर्थ मंत्रालय के लिखित मंजूरी नामा नहि होबय धरि अपना सब भुगतानी के लेल कोनो कदम अगाडि बढ़ाबऽ नहि सकबाक अडान में यथावत अछि। मुदा प्रदेश सरकारक मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा भुगतानी नहि देबयवला कर्मचारी के संसद के अवहेलना मुद्दा समेत चलऽ सकबाक आ कार्रवाई होयबाक चेतावनी देने छथि। पता नहि ओ सब संसदीय व्यवस्थाके कर्मचारी तंत्र बुझै छै कि नहि बुझै छै, संसदके प्रतिवेदन एहन सरह होइ छै से ओकरा ज्ञान है कि नहि ज्ञान है, तकरा बाद मंत्रिपरिषदके निर्णय बाध्यकारी होइ छै से बुझै कि नहि बुझै है। आब लोकतंत्रमे प्रजातंत्रमे संसदीय व्यवस्थामे संसदसँ ऊपर कोनो इंस्टीट्यूशन है? आ एतबे बात नहि, संसदके निर्देशन कार्यान्वयन नहि कयलापर संसदके अवहेलनामे मुद्दा चलि सकै ओहि आदमीपर चाहे कर्मचारीपर, व्यक्तियो पर चलि सकै, कर्मचारीके तऽ बाते छोड़ि दिअ। ताहि दुआरे जे हइ से संसदके देल निर्देशन, संसदके बनायल कानून, संसदके छानबीन कयल प्रतिवेदनके हम कार्यान्वयन नहि करब अगर कोनो कर्मचारी कहै छै तऽ आब ओकर तऽ कोन उपाय। संसदीय व्यवस्था में संसद सँ ऊपर केओ नहि होइत अछि आ संसद तथा मंत्री परिषद जकाँ दूटा सार्वभौम संस्था भुगतानी के लेल निर्देशन दऽ चुकल अवस्था में भुगतानी करय पड़बाक मुख्य न्यायाधिवक्ता झा के कहब अछि। संसद के सर्वसम्मत निर्णय आ आदेश अपने में एकटा ऐन रहला सँ भुगतानी के लेल बाधा अड़काव फुकाव जकाँ नया कोनो ऐन के आवश्यकता नहि रहल मुख्य न्यायाधिवक्ता झा के कहब अछि। मंत्रीजी कहलखिन जे कानून नहि बनाबऽ पड़तै भुगतानीके लेल, ओ बात मे हमरो भी कानूनी राय उहे हइ, कैला कि अहाँके संसदके सर्वसम्मत निर्णयसँ अहाँके संसदीय छानबीनके प्रतिवेदन भेल हइ जे ऐन सरह हइ। संसदीय व्यवस्थामे संसदसँ पावरफुल आओर संसदके निर्देशन अपने आपमे कानून होइ छै। संसद निर्देशन देने है अपना प्रतिवेदनमे जे ई काम भेलै तकरा भुगतानी करू कहि कऽ, से कानून सरह ऐन सरह भेलै। ताहि दुआरे संसदके निर्देशन कार्यान्वयन करऽ लेल फेरो छुट्टे कानून बनाबऽ पड़तै संसदीय व्यवस्थामे एना नहि होइ छै। एहिसँ आगू प्रदेश सभासँ आर्थिक वर्ष 2075-76 में भुगतानी होबय नहि सकल योजना के रकम भुगतानी कर प्रदेश 2 सरकार के आदेश देल गेल छल, मुदा प्रदेश सरकार अगिलका वर्ष के भुगतानी कर कानून अनुसार नहि मिलबाक अनान लेला बाद विलम्ब होइत आबि रहल छल। मुदा सोम के साँझ भेल पत्रकार सम्मेलन में मंत्री यादव 107 सांसद रहल प्रदेश सभा से देने आदेश कानून सरह भेलासँ भुगतानी कर आब एन परिवर्तन करऽ पड़बाक आवश्यकता नहि रहल अपन धारणा रखलनि। मंत्री यादव आब भुगतानी होयबाक में निश्चिंत होबऽ उपभोक्ता सबके आग्रह कयलनि। मंत्रालय सब रकम निकासा के लेल कागजी प्रक्रिया पूरा केने लगते भुगतानी होयबाक ओ दावी समेत कयलनि। रकम निकासा के लेल अनुरोध पत्र सहित आवश्यक कागजात पेश करऽ मंत्रालय सबके आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय आग्रह समेत केने अछि। आर्थिक वर्ष 2075-76 में 842 टा योजना के भुगतानी होबऽ नहि सकल अछि। अपना सबके 86 करोड़ 52 लाख नहि देने कहैत उपभोक्ता समिति आंदोलन करैत आबि रहल अछि। पीड़ित उपभोक्ता समिति में विभिन्न राजनीतिक दल के मंत्री, सांसद आ नेता कार्यकर्ता सबके समेत अपने पीड़ा रहलासँ समेत सरकार पर ई समस्या भारी पड़ल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय साह के साथ में पूरन साह, जनकपुर धाम।